एकरा सबके बान्हू ना भरै छै सब जा मेहमान एलखिन हन केने सूरज उगलै आइयो मेहमान यौ हाँ बाबूजी गोर लगै बान्ह, बान्ह छी छोड़। आ खुशे रहू खुशे रहू गोर लगै छी भाउजी नीके रहू नीके रहू अहाँके प्रणाम करै छी छोटकी ठीक से छियै ना हाँ भैया केना आइए। केना एलियै मन भऽ गेलै तऽ जे आबि गेलियै बुझलियै अखनी काम सब मंदा चलि रहलै हँ ने सही है बात ताहि दुआरे कहलियै जे ससुराल से कनि घुमि अबै छी नहीं नहीं, नहीं नीक मेहमान- के लिए चलि एली साहब हाँ, बढ़िया हाँ। केली। एकदम नहीं बहुत ना मान अच्छा तैयो अहाँ बहुते दिन पर अहाँ आबैत रहै छियै 5 दिन के छुट्टी देलकै हन बुझलियै तऽ इहो लेने नहि एते होय कनि दाइयो के लेने एते भेट घाट तऽ कऽ लीते 5 है। दिन के छुट्टी देलक तऽ रहिती आ चलि जैती जाओ पानी लऽ के आओ ना अल्हुआ खाना निकालि कोरिया आबै छियै बुझलियै कृषि विभाग में चलू भगवान रोजी रोटी तऽ लगेने है ना हाँ हाँ 5000 दै है महीना बुझलियै दाइयो के नहीं नहीं रहा ना दाई के नहीं लेतिए ना आँय? का भेंट कर लेते रह हमरा सब भैंसी है दू दू गो नहीं बुझै छियै छोटकी पानी गाभी ले नहीं ला एकटा हाँ, गाय एकटा कहल जे तऽ गाभी छल जे है भैंस- हाँ ओकर घास भूसा ओकर सानी लगे नहीं सही बात। कुट्टी कटनाइ बुझलियै आ धान जे छल 10 काठवा हाँ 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 से ओ कटलियै ने मेहमान काटि लेलियै ना हाँ हाँ बढ़िया उपजलै दे दे धान पानी ले पानी दियो पानी हाँ पानि दियौ पानि पी ले मुँह हाथ धो लिया खाना उना निकालवा दै छी खा ले हे हे साफे पानी छै बुलबुल नहीं नहीं उ दादा के नाम से चढ़ावे पड़े है ना अच्छा अच्छा हाँ दादा हाँ मरि गेलखिन हिनके साथे रहै छथिन हाँ हाँ ए पिछले लेकिन ठंडा हम में मर गेलै ठिठुर कऽ हाँ हाँ हम हाँ, सब बुझल ज्ञान छै बुझल छै गेल नहि छलखिन बाबूजी सब तऽ मेहमान हाँ हाँ घर पर और सब सब कुछ ठीक बढ़िया है है ना हाँ सबटा ठीक है। बाबू माय केहन छै आ ओहो नीक छथिन सर्दी भऽ गेल रहै बुझलियै अच्छा तऽ अच्छा ओकरा जे है छनका बना देलियै वएह आदि थकुचि कऽ हाँ हाँ फेर ओ सर्दी ठीक भऽ गेलै अरे बड हुकमी होय है हाँ। आदि तऽ बड हुकमी होय है ठंडा समय में आदि गरमाइश करे का हाँ आ उ थकुचि कऽ देलियै तऽ मायके ठीक भऽ गेलै लेकिन बाबू हमर जे की केलकै बुझलियै कथी अरे कच्चे आदि के एगो चाबा खा गेलै देखिए तते ने सुलबाइ उखड़लकै जे एखन तक कुत्ता हैते है तऽ ज्यादा हेतै नहि तऽ हुनका हाँ। केला दितियै चूड़ा दितियै ने खाय ला केला चूड़ा अब केला अहाँ चूड़ा कह- थोड़ी रे। खाइ छै मिठाई आ रे, केला चुप। खाइ है तब खाइयो जाइ है अच्छा अरे। देबै इधर से केला तब देबै मिठाई। देखियौ ने माँ सुनवाई ठीक हो कोनो जाइ छै चीज लोग खाए है तऽ लोग हिसाबे से खाए आइ दवाइये दिरो देखियौ लिमिटे से नहीं दवाइयो दिरो खाए कन आइ हाँ से तऽ बात वएह ज्यादा खा लेलकै आदि तै से भऽ गेलै गरमाइश गर्मिया बेसी होइ छै आदि एते गो गिरह बहुते भऽ जाइ है गर्मिया बड एकटा होइ जावा के है। बुझै छै मतलब खाइ इएह खाइ ने। बहुत तऽ गर्मिया खैते। होय आदि हाँ बूढ़ वृद्धा है बुझल कि अमृते चीज है हाँ। मिठाई समझ के खा खौत बारि देलकै अरे साइकिल पर देखी साइकिल पर मोटा ओने जा रहल बातो बात में हम बिसरि गेलियै की तार ना तू तो और अपने काम में बिजी रहै छै जखन साइकिल कनी लगा नीक से एहिमे लगा एहि अंदर तनी मान हाँ हाँ सुनथिन ना ओते लगा साइड में अलखिन हन तऽ एते लेट कऽ कनी सवेरे सकाले रहिते रह तऽ बाप रे खाना बड पीना सब भारी खाइ है लेते रह। लेकिन कोई बात नहीं मेहमान कहथिन कथी खैथिन तऽ मंगा दै छियै आ बनवा देबै आहा देखिए ये दाय कथी भेजल के एहिमे रख दे रख दे छोटकी एकरा ठकुआ है, ठकुआ राख ना, ठकुआ, बड भारी है बड भारी है लगा घर में- आराम से आराम से सुनथिन ना मेहमान छै तऽ रहता बच्चा जकाँ की कथी आनलियै खैथिन की कहथिन आनलियै ना कहै छियै ने जान जेतै खाना पीना छोड़ दियो रे खाइए कभी चलबे के ए मछली मंगा दै छी मार्केट से बगले में है देखियो अरे इतने दुनिया पच जाय है एतऽ से कते दूर है कहीं बतेउ अहाँ गोराईपुर कते दूर है हम बुझै छियै अहाँके ये गाँव छोटकी, लग हाँ, बोलू है ना। लेकिन सर कुटुम्ब जे आबै है अरे तकरा छए पूछबाक चाही। किलोमीटर दूरी है बुझलियै बाबूजी कैला जिद करै छथिन नहीं खाय के मन है तऽ की भऽ गेलै मेहमान रहथिन ना नहीं हाँ, कनि नहीं, नहीं, हा, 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 कनि खाइ ले खाना बना दियौ बना दियौ ना अच्छा छोड़ू बना मछली देबै, लेबै नहि अंडा खेथिन खेबै तऽ। अंडा आहा, पेट चढ़ल है नहीं बुझै छी अहाँ सब छोड़ि अरे देथिन। ओते दूर से एलियै तऽ अहाँके पचि गेल हैत ने जे खेने छोटकी, से पचि गेल बोलू हेतै ने। तऽ चल नहीं, आब तऽ खानो नहीं बनाबे अच्छा, बाबू जिद नहि करऽ, बुझै छै कि है। खाना बनाबे के पड़ी बुझलियै? जाइ छी आब देख सुतै ली छी। देख ली अपना देखै सब छी ना खाइए लेने छी हाँ तऽ बाबूजी आ जा सुनथिन ना मेहमान हाँ कहू ना तऽ आब खाना ना तऽ नहिए खाथिन तऽ आब आराम देख काम ली। करथिन हम जा एकरा सबके जे मन फैब गेल ने मान नहीं खेतै बाबूजी नहीं खाइ छथिन तऽ हम कथी करियै बाबू हो जा दक जा नहीं अच्छा। भूख लागल होते तो नहीं खा मन नहीं मानै हाँ। अखनी से तऽ कहै छथिन हम सब कोनो कहै कोई छी बात कि नहीं नहीं कोई बना बात देबै जब नहीं मन ला माने है तऽ कथी ला जिद्दो करे आ जब खाए के मन होतै तऽ हम हिनका सबसे पुछबै हाँ हाँ अरे मान घर देखले जाके कर के खा लेबै हाँ आ, देखा देखा अपन घर है तो अपन घर में खेते नहीं तो काट के बाबूजी हाँ हाँ तऽ मेहमान के एहिठाम सुता लेथिन। हाँ हाँ ठीक है, इएह जगह हमर ठीक रहतै। अरे तऽ की हेतै तऽ सुति रहबै, ससुर जमाए सुति रहतै तऽ की भऽ गेलै? अहाँ किया सुतबै, हम तऽ टांगा छिड़िया कऽ रातिमे सुतै छियै। अच्छा तऽ अहें सुतू, अहें सुतू, हम अच्छा नीचो में बाबू के बिछा उ वाला कऽ गाय वाला घर में दऽ देबै, ठीक है? हाँ। हम नीचो में बिछा के सुति रहबै। बाबू जे मेहमान फोने सुति वाला रहतै रूम तऽ की भऽ जैतै, बूढ़ वृद्ध सुति रहतै साथे। अच्छा अच्छा नहि दिक्कत भऽ जाइ, नहि बुझै। अच्छा ठीक छै तऽ बाबूजी सही बात, सही बात। सुति रहथिन ओठे ना, हमहूँ सब जाइ छी सुते की। हिनका चूल्हा लग मे सुता दियौ ना। ठीक छै। नहीं, हम वाला दीदी घर रूम में। में सुत रहे। अच्छा सुति रहबै मेहमान, अहाँ सुतू। अहाँ दुनू आदमी जब तक ओहिठाम ओहि घर में सुति रहू आ हम दुनू दियादनी एकठाम सुति रहै छी। हाँ। आ मेहमान एहि पर सुति रहथी। अरे सुति रहबै, सुति रहबै, हमरा ला चिंता अहाँ सब नहि करू। एगो खाली चद्दर दऽ जाउ। ठीक छै, दे दै। नेने आउ चद्दर, चद्दर नेने आउ, मेहमान के दियौ। आहा देखियौ बाप रे, लेकिन मेहमान जै बेर अहाँ आबै छी तै बेर अहाँ साँझे के आबै छी, लोक खाना पीना खा के निचाइल भऽ जाए तब अहाँ आबै छियै, जे बात है। अरे खाना पीना के नहि बात है। नहीं नहीं वो बात नहीं हम कहै ला चाहै छी। अरे अहाँ जेबै गाँव, अपना गाँव, हाँ। तऽ कहबै हमरा सासुर में कहाँ कोई खाय ला पूछलक। आँय? से बात नहीं, सेहो बात अपन भऽ घर जाइ ना। भेलै बाबूजी, बुझली, कोई दिक्कत नहीं है। जाओ जाओ आराम करू। अच्छा अच्छा सुति रहू। ठीक जाइए तऽ। हाँ जाओ। ठीक छै, ठीक छै, सुतू। अरे वाह, देखियौ आ भूख लागि गेल हमरा। सर होय सब कहने रहा जे मेहमान खालू खालू, आ से नहि खेलियै। आ देखियौ आधा रातिमे भूख लागि गेल। अब केना कहियै जे हमरा खाना दू? अब की करू की नहि से नहि जानि। नहि खेबै तऽ हमरा नींदो नहि होत। एहन करै छी, सब होतै सुतल, देखै छियै हाथ जा बर्तनमे खाना है कि नहि होतै, तऽ गाँवसँ निकालि कऽ झप झप कऽ कऽ खा कऽ सुति रहबै। जा बर्तन खाली है, देखिए लोहिया में कथी है। अरे वाह, लोहियो खाली है। बुझाइए सबटा खाना खत्म कऽ देने। अब कथी खाओ कथी नहीं से नहीं चाहिए। अब पेट में से है कुलबुली ढुकल। देखै छी कुछो होतै तऽ। हाँ हाँ चाउर चाउर नहीं बिल है। ई वाला बिल है। कथी ला बड़बड़ाइ सब। बाबा जाय गेलै, देख तऽ की कह से नहि जानि। घर में बुझाइ पड़े कोई घुस गेल हन। देखे पड़ते। अरे बाप, चोर। बौआ रे, बौआ चोर घुसला रे, रे चोर घुसला, मार ले रे, रे पकड़ ले, पकड़, पकड़ ले रे, चल जल्दी आ, जल्दी। बाप रे बाप। मार, कनिया ये, कनिया जल्दी आओ रे, ये चोर घुसला ये, ये जल्दी उठो ना ये, बाबू की भेलै? पकड़ ले छी, आई, आई, मारू, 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 होय तऽ नहि। हाँ, छोड़। मुँह टिका के मारू, मुँह टिका के मारू कनिया, मारू, मारू बढ़िया से, अधमौगत करू, बच्चा जो, आ जा जो, मार, अधमौगत करू, मारू, मारू, छोड़े के नहीं, चोरी करके पकड़, पकड़, पकड़। छोड़े के नहीं। भागलिए भागलिए के पकड़ नहीं है देखी देख देखी भागले भागले से भागले से ए, ए, ए। रसोसुला बंद कर पहले बाबू हौ, ई तऽ नेमहनवा लगे है हम मेहमान छी। नेमा नेमहन। हम मेहमान छी। नेमहन। हे भगवान। नेमहन अहाँ की करै छलै घरमे? एना कऽ कऽ मारे एकर ससुरार में नेमान के। तऽ तऽ नेमहन कोना मे कथी अहाँ करै ओहि गेल छलियै अहाँ? घरमे की करै गेल छलियै? आँय? चारू आदमी मिल कऽ हमरा आधमा उगाइत कऽ देली। देखियौ तऽ मुँह के हाल केहन कऽ देलियै। अरे बुझलियै, मेहमान तऽ बाजैके चाही हमरा तऽ हिनका। बुझाइ पड़ल चोर है कतऽ दुआर ने। बाजै के नहि चाही कि हम हमरा मेहमान छी। गाँव में चोर के बेसी हल्ला है का। आहो बुढ़बा, तू पहिले सकल नहि देलहक, देखलहक? शकल कथी देते हिनका ये बाजै बुढ़बे के हमरा चाही। कहलकै कि चोर एलो, चोर एलो। अरे हम की जाने गेलियै उ चद्दर ओढ़ने छलै मुंह पर। ये काल्हि देखलियै लाल काकी के घर में चोरी भऽ गेलै तऽ उहे ना। चोर उठल है तऽ की जाने गेलियै हम सब कि के है नहीं है। बोले के पहिले चाही ना। बुझे के ना चाही जे के है केना बुझतै कहाँ है। आ हिनका ने अच्छा। बाजै के चाही मेहमान। अच्छा ने मान ढाई ढाई का जे है मारे लगली यहाँ से। मुँह छापने छलखिन तऽ केना हम तऽ सब बोलतियै चिन्हतियै? ना कि हम नेमहान छी, अहाँके नेमहान बाजियो छी। के चाही ना। अगर हिनका से जगह पर हाँ चोर रहतै बाबूजी तऽ हम छियै। हाँ, एको बेर बाजलियै अहाँ एते हल्ला भेलै तऽ गुबदी मारने छलै बाजे तोरा। कहाँ देलियै? आँय? कथी करे गेल छलखिन? मुँह कहथिन ना। मुँह मारे लगलियै तऽ फेर बजबै तऽ रसोई अच्छा, में छोड़ू। कथी करे गेल जे अहाँ हमरा ओहि तऽ घरमे उठा की करे लीती। गेल छलियै पहिले ई बताउ। घरमे की करे गेल छलियै? अहाँ सब कहलियै जे नेमान खा लू खा लू। हम तऽ उचिते बात कहलहुँ तऽ खा कहली ले। तऽ की खा लू। हाँ? कोनो खराब तऽ नहि कहलहुँ अहाँ। अबै छै कर कुटुम तऽ केकरा नहि पूछै छै खाय पी अभी कोनो दिक्कतदारी है? आँय? जब भी कहबै तभी बना कऽ ओ खिया देब। कोना मे चूल्ही के पीछे जाके तऽ ओहे ने कहै छियै। आ से जे है तखनी खिना नहि खेलियै अहाँ सब कहलियै जखनी। हाँ। बुझली सुति रहलियै राति 12 बजलै तऽ हमरा पेटमे भूख लागि गेल। अब हम बाघ नहीं तऽ उनायल घुरी जे कतऽ जाउ केकरा से मांगू खाना पीना। तऽ कम से कम हमरा तऽ उठा दैतू। हाँ। हाँ? मेहमान नहि भौजी सब तऽ खैती तऽ घर में हम बना जैतियै कऽ तऽ खिया हमरा देती। हाँ। कोनो नहि हमरा घर में भी भूखमरी भेल है कोनो। कहलियै कि जे कहबै तऽ की कहतै तखनी खिना कहलियै तऽ नहि खेलकै आ अखनी खाना मांगै है। तऽ एहिमे लजाय वाला कोन बात है, शर्मिंदा करे वाला कोन बात है? ताहि दुआरे गेलियै भूख लागै खाना छै तऽ वाला की भरै? घर में। अपन देखिए घर तऽ, है, अहाँ आँय? चुपचाप ओहि गेलियै हमरा घर में है खोजै लए। आदमी के। हम बोलतियै बुझलियै ना चोर है खाय कन। सुनिए ना कथी कहै छथिन से। ताहि दुआरे गेलियै घर में आ कहलियै होतै खाना तऽ काढ़ि कऽ खा लेबै। खानो सब खत्म छलै। खाना खत्म नहि होतै जब अहाँ बना के अहाँके हिस्सा के बनबे नहि खाना कयल तऽ हमसब छै। खा पी लेने छलियै तब ही अयबे केलखिन हन। तब ना पूछले कि अगर खैथिन तऽ बना देबै ना, कहलखिन हाँ। नहि खेबै तऽ हमसब कैला जइयै बना तऽ खाना नहि छलै तऽ खोजैत खोजैत बड़का तसला नहि छल। हाँ। हाँ हाँ है कन। ताहिमे कोटा वाला चाउर देखलियै बुझलियै। हाँ, ओहिमे धरै छै देख कोटा छोड़ा लियौ। कऽ। उएह वाला चाउर जे है फाँके लगलियै 2-4 फाँका बुझलियै। अहि रे बा। आ फाँकि कऽ आ जखने 2 घोंट पानी पिललियै कि उ चाउर वाला अरिया हाथ से छूटि गेलै। देखियौ। बर्तन धनमना गेलै। बुढ़बा धानि से उठि कऽ आ सीधे धऽ लेलक ललै कऽ लल्ली बुझलियै। तऽ बाजै के चाही ने बाबूजी हम छियै, तखन तऽ हम अकेले छलियै। आँय? एको बेर बाजलियै अहाँ? लोको सुनतै तऽ हँसतै ई बात पर। तऽ सही बात है। हे खैर छोड़ा। नहि केकरो कहबै। नहीं नहीं नहीं। दूर जाओ। केकरा कहबियौ दूर। मेहमान? केहन मेहमान अहाँ? चालि वाला। बाबूजी नहि केकरो कहबै, चौक पर जाइ छी अहाँ तऽ बहुते लोक सब पूछैत रहै है जे मेहमान के की हाल है। ई तऽ शुक्र मनाउ अपने घर के आदमी जागले। हाँ। अगर अगल बगल के जागि जैते तऽ और कहीं और हल्ला होते तऽ पूरा गांव उठ जैते, चोर सब चुहार के ठोकता हल्ला ठोकता उड़ा उठल। देतै। बुझलियै? केकरो नहि कहबै। हम अपना घर के इज्जत अपना बाहर उछाले जायब, हम इएह नहि काम कहबै। करै छी।